कथी कहियो बाबू के धमका ले माँ दस तो आ भैंस मारो मुझे। से बात नहीं, एकटा बात कहता, ओए जे हम खाना बनबी छलियै तऽ तू हमरा बचा सकै छलियै ने। रे मरकी वाला तोरा बचैतियौ। हाँ। तो कनखी मटकी मारऽ लगले, हमरा डर भऽ गेल, कोई कोई नहीं दी। केना कहि देबै हम? ओए मोटकी के बैठा देती, हमरा घीच लीते तऽ नहि हमरा से काम करबै छलै मोटकी, तऽ तोरो रस मिली छल। रो हम एहि दुआरे कहलियै, हमरा भेल तोरा खाना बनबैत नीक लगै, देखलियै मजासँ चैन चैन कऽ अथी धरैत, तऽ हम कहलियै अखनी बाजब तऽ कहीं पोल खोलि देत, तऽ चुपे चापे निकलि गेल। हमरा निमन लगे तऽ नहि, तो तऽ हँसी हँसी कऽ बतियाइ छलै हँ। गे my गे, गे हमर देखाबै के रूप दोसर है, अंदर तऽ हम तड़पि रहल छी, कनै छी, कुकै छी। हम तोरा जे रुपैआ कहबै से देब, लेकिन ई बात तू अहिना कानि कऽ बाप लग कही, बाप जे बुझतौ बाप नहि पतियाइ, बुझले? बाप जे पतिया जतौ आ जब तोरा कनियाके डाँटऽ जतै तब हमरा से तू पैसा लो। हे आब ई अत्याचार, ए मोटकी के अत्याचार हमरा सहल नहीं जाय हो। जा बस बेटा, एहने मासूम बनि कऽ, एहने कलैप कऽ दर्द भरल तो बाप के कह, हमरा लग नहि कान, हम देखने छियै तोहर दुख। बाबू, बाबू, हम बहुते दुखी छी। तऽ सब रिहर्सल हमरे लग कऽ ले मोरकी वाला। देखबी छियौ। हाँ, ओहने कतौ बाज, तोहर मुँहे हो गरीबा, जो ना तू। हाँ, बाबू, बाबू जो ना। जाने गेलिए भाई मौगी के कथी भेलै, कहै छै आइ सुधरतै काल्हि सुधरतै, तो यो ओहने काम करे घुरि फिर के। बाप तो ये अच्छा नहीं, हम जहन्नुम में छियै। आइयो। हाँ। तोरा सबके हमर दुख तकलीफ नहीं देखाई। जा भेलो कथी कह ना, बैठ के कह। कथी भेल? जिंदगी पूरा नर्क बन गेल हमर। आरे तोहर जिंदगी कते नीक चलते हुआ, तू केना कहै छी नर्क बना देलकै? कते नीक? हाँ। वो हमर जिंदगी। रे सार, तोरा सन जिंदगी भगवान सबके दे। नहीं हो बाप, जहिया से जे छोटकी कनिया के जब मन खराब भेल या, हाँ। तो तोहर मन कथी सब काम तोर जेटकी पुतवा करियो। हाँ। नहीं बाप, कोनो काम नहीं करियो, सब काम हमरा से करबाबियो। घर के झाड़ू पोछा, हाँ। बर्तन मजनाई, हाँ। कपड़ा खींचनाई, हाँ। यहाँ तक खाना बनाई, हाँ। सब काम हमरा से करबाबी। यानी कि तू करै छी? हाँ। सार कहीं के केहन सुधुआ सन मुंह बना के आयल छै आय सार, झूठ फूस के आरोप लगबै छी हमरा पुतहुआ पर। एगो में दूगो तू लगा के कहबी तऽ कथी ई बुढ़वा पतिया जतौ आय? अरे, बेटा से बेसी पुतहुआ। रे बा, केहन बात कर छी रे? ए ई नटंकी तू अपना मताइ ल करिहे, हमरा ल नहीं चलतो बौआ। बाबू सच बात। हे, सच what what. भरोसा करू। जेहने मतार तेहने बेटा। कथी कहै छै गाय? चुपे चापे रह तऽ मुंह फाड़ि देबौ। हाँ। क बेटी छै, बेटी जकाँ बुझाइत रहै छै, जेना हमर दादी रहै तेना हमरा से बात करै छै। कथी कहै छै? जे कहै छै से कान खोलि कऽ सुन। हाँ कह। आँय बेटी, बड़की भौजी केहन लगै हौ? दूर जा, भरि दिन खाली सुतले रही हमरा कोन। बस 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 बेटी, ये हे बात जे भरि दिना सुतल रहै है, खाय लए मंगै छियै तऽ हमरे उनटे गारि पढ़ैया, कोनो काम देखै छै तऽ पटसरी नुका रहै है। ई बात सब अपना बाप के कही कऽ देखिबा। भैया कह गेलौ कहीं नहीं पतियाए तऽ हम मिला कऽ बाप के 10 हाँ। रुपया, 10 रुपया। नहीं, 50 रुपया देतो। अच्छा ठीक है, 100 रुपया भेल। तोर कचो, तोर कचो पिठिया ठोक। नहीं पतिएबे मरकी वाला, आब तऽ एगो हथियार बाकिए हो हमर। जा कोन छी? बड़की भौजी डटल के या। कैले? गेले नाश्ता मांगा, उ सुतल छल ओइ लागी बोलो हमरा के लाइली उठावा लागी, अपने से नहीं बेल कर लिया। सुतल छलै गा? अरे बाबू तू नहीं देखे छ? ए तू देखै छी? भरि दिन सुतले रही आ छोटकी भौजी काम करैत रही घर में। ए छौरी, चुपचाप जबान के बंद कर ले, नहीं तो काट के फेंक देबौ। आइ के तोरा सबके कथी हो गे? जेहने मतार तेहने भाई, आ तू ओहने भेल जाइ छै। हो सही बात कहै छियो। कथी तू सही बात कहै छी? तू जाइ छ नि घरे? हाँ। त जेठकी भौजी नटंकी करऽ लगी हो, झूठे के तू- बहार लगी हो। तू नाटक हमरा ला नहीं देखबे लागैया, बुझले ने? चुपचाप चलि जो, हम बहुत बात कर देबो छौरी। आ हम देखा देबो तब। ए भाई के। हम देखा देबो तो कथी करबो? आगि नहि उठा ओकरा पर, नहि तऽ हमर पीठ नहि देखने छै तू। वो सच कहै छी। ई एक पाइ कुछ तऽ बात नहि बुझै। जोड़ गेल घर में कथी भेलै हमरा तऽ बुझा रहल है, सब चालै बुढ़िया मौगी के है, दुनू भाई भाई में भीन कराबऽ चाहे है। गए मौगी, जते तू चाल चलै छै ओहि चाल के तऽ हम कटने फिरबो, रुक न तू। एनिया बैठ, अइया बैठ, अखन जंग छिड़ल है, ओहि जंग ने मकाम हासिल कर पहिले। अरे माय, तो दबिया उबिया लाबऽ पड़तै। गई तऽ आगे ओहन जंग नहीं है। तब? एगो बात बतियाई के छला। हे भगवान, ये केटा बात बतियेला कैला हमरा घिचने घिचने एतऽ लऽ के चलि आबै छी, घर तऽ बतिया लेब ने। आ घर जो धऽ करबी ओने सुनि लेतै, एतऽ जोर से बजबै तऽ कोई नहीं सुनते। सुन, तोरा भैया के पठेलियौ हँ। कतऽ? तोरा ससुर ला। फेर रविता के पठेलियै हँ। आब तू जो। कतऽ? बाबू के कहिया हे ससुर के कानि क कानि क ड्रामा क क देखी, जे जे झूठ नहि कहै छियौ, जे जे शपथ तोहर शपथ कहै छियौ, ओकरा कहिया हे जे दीदी काम नहि करै है, भैया के मारै है, बर्तन मजबबै है, हम अपना आँखि से देखै छियै, आँखि बैठे माय मरे शपथ खा कऽ। ओ जे विश्वास कऽ लेतौ जे हमर जेठकी पुतोहु ओहन है, 10,000 हो तोरा। माइयै, अरे यहाँ के बात बाबू करबे नहीं करी, हमर बात केना पतियेतै? हम ओकर बहू छी, तो तऽ नहि छी, तो तऽ पुतोहु छी। हैं? ओय my, बाबू के लक्ष्मी नी। है, तो 10,000 लेबे कि 10 जूता खेबे? 10,000 के बात ही तऽ करबै छी। जो ड्रामा कर, यदि बात पतिया गेलै तऽ 10,000 तोरा, आ नहि पतियेलै तऽ 10 जूता तोरा। जो ओतबो काम कर न गई, खियलही जो न। नहीं माय, नहीं पतिया तऽ नहीं तऽ ओहिमे सधा दऽ दे। 5,000। नहीं, ड्रामा करिए, जो जो जल्दी जो। माय गए। हाँ। दे 100 रुपया। कहलही? हाँ, कह दे। बाप पतियेला हैं? तो- नहीं पतियलो, मरल क गई, एक मौका भगा देलको। तऽ भऽ गेल, वेहे तोरा 100 रुपैआ खा गेल। दूर गई अखलहिया ग, जवान भेल जाइ छै तहूँ दोसर घर जइए, कनिका बाजऽ के तरीका सीख न, डरामा सीख न। बहुते बढ़िया से कहली आ तू बुढ़वा मरल कहियो। माय गए। हाँ। फर से जाइ हो, 20 रुपया मात्र दे दिया बाबू के कह लागी फर। ए डचियाई गे, बाउ हो तोहर बाउ, जते तू पानि में चलबे तकर दोबर पानि में उ बंढावा चली। के सुन ना। नहीं आब नहीं जो, नहीं तो ओकरा पता चलि जेतै जे ई राज बुढ़िया के। तो चुपचाप घसक दोसर दिना। 50 रुपया दे दे ना। जो न, हम यहाँ से देखै छी ना कथी सब कहै से, जो न तो। जा कन्या, कथी भेल? बाबू की कहू, हमरा तऽ देखलो नहीं जाइया। के? जहिया से जे हमरा मन खराब भेलै ने, तऽ यहाँ सोचै छी कि सब काम दीदी करी, जेटकी दीदी दिया ना। मगर न बाबू, कोनो काम नहीं करी है, भैया के मारि पीट के ओकरे से काम करबबै है। देखल नहीं जाइया, मन होइया दुख होई तऽ की भऽ गेलै, सब काम अपने ओरिया लै छी। ए एहिके मतलब सब काम तू ही करे छ आ उ छौड़ा करे आठी? हाँ बाबू, आ दीदी भरि दिना सुतल रहै हब, यहाँ तो कुछो कहबे नहीं करै छी दीदी के। ताहि दुआरे तऽ घर के सब आदमी एले हमरा कहे लागी हम नहि पतियाइ छली, आ तू एला कहे लागी एहन हालत में, तब हमरा विश्वास भेलै। माँ, ओ मेरी माँ। बड़ खुश छै बेटा, कह बाप के। पैसा दऽ दे। बाप पतियेलौ आ? तू टेंशन नहीं ले। कथी? ई बात जे हम बाबू के कहबौ। कोन बात? जे तू छोटकी कनिया के सिखा पढ़ा के एते ड्रामा करै छै, फटा के दौड़ पतिया जेतौ। हाँ? मैं कदूर मैं कथी भेलौ? रे हमरे जन्मल हमरे बलाइक मेल करै छै रे बेटा, तो बेटा नहि तो कसाई भऽ गेलै, दुश्मन भऽ गेलै, आब सम्पत्तियो में से तोरा पाट नहि देबौ रे। अगे माय। रे तो केना हमरा बलाइक मेल करै छै? ब्लैकमेल नहि करै छियौ, आ तू जे एहि ड्रामा कऽ के जे हमरा दिन राति पेरबा छै से तऽ हम ब्लैकमेल नहि भेली? एहि दिनसँ नहि करिए बेटा। आइ दिन से तब नहीं ना करी माय। ठीक है, ठीक है, जाओ अखनी जाओ। ठीक है मैं 5000 रुपया दे दे चल जाए हम। ए गेले के गेले ऐसा निकाले ऐसा करही बा कहीं के डरामा बाजला डरामा करैया सभा कहाँ देतो बौआ। टेंशन नहीं ला करनिया, दर्द होइया त आराम कर, आ हम धुक्का फरका लाइक के हम देखै छियै, आ कहूँ जे ओकर जे गलती रहलै त हम ओकरा छोड़बै नहीं। हाँ बाबू हम झूठ नहीं बजै छी, माय मोरे कसम। ई सार भोकलवा आयल है ने, ओहि भोकलवा के साथे साथे ओकरो भेज देबी, आ बेसी जे हिरिंग विरिंग करते दुनू भाई बहिन के चटनी बना देबी। भैया पर बड़ अत्याचार होई है बाबू, जाके तनिका समझा दियो दीदी के। ठीक की होते जा आराम करिया बढ़े जका जाने के लिए इहो कनिया पर एते विश्वास करै छी, आ केहन विश्वासघात केलक। कथी भेल, कथी भेल, कथी भेल? बुढ़वा तऽ बड़ चिकन छलैया, मुँह कान पर नहीं बजै छलैया। माय हम तऽ सेक्सी फुल भऽ गेली, आब 10,000 रुपया निकालू खरीद खरीद। कैला बुढ़वा पतिया गेला? हाँ, सब बात कहि देलियै यौ। तऽ बुढ़वा के रिएक्शन केहन छलै? ये बहुत छलै, खून आगि भेल। आ मुँह केहन छलै? पितायल छलै, कहै छलै। केना छलैया कह न। केना कहै छलै? हाँ, हाँ। कनिया हम एते कोई के बात नहीं पतियाइ छलियै, मगर सब कोई घर के आदमी हमरे इहे बात कहै छल। आब हम जे ठीक नहीं छोड़ऽ वाला छियै, जाइ छियै धोखा लाग के देखबै आ पकड़बै स्पॉट पर, तब देखो दुनू भाई बहन के घर से बेलगा देबै। आ सुन ना, तऽ बुढ़वा के हाथ में ना ना कर दे। एना ना लंबा कर। लंबा सांस। हाँ, या भेलै मजा। मैं दू न 10,000। कथी के? कह। हम गेल छली तै के बाबू पतिया गेलै। सुन तो अठीबा के कहि देल हँ जे हमरा साउस सिखेने है, हाँ। तऽ 5000 उ दंड लऽ लेलक हमरा से, आ तू अखनी सही काम केल हँ तऽ हमरा तोरा देबऽ पड़तऽ 5000, तऽ 10,000 कटि गेल तोरा, नहि रफा सफा नहि लेना नहि देना। जाओ आब दोबारा काम करब तऽ ढौआ देब। जाओ जाओ। हे भगवान, ई कोन हिसाब भेलै? उनटले 5000 हमरे दिए पड़तै। नहीं, हाँ। हमरा केना दिए पड़तै 5000? तोहर पैसा सधि गेलो, नहीं दिया पड़तो। सधि गेलै? हाँ, नहीं केकरो से लिया के नहीं केकरो से दिया के, आब तो फ्री भ गेला। जा आब जाओ। जा। हाँ। हाँ, ढेरी के ढेरी बकरी चरबै छलियै, से एको गो बकरी हमरा नहीं ठकै छलै। आ 2 गो मौगी के चराबै में हमरा कते टाइम लागल, जेहने जेठकी तेहने छोटकी।